न के आ न के आ न अबै किया नहि छी अबै किया नहि छी धक डरा दियौ धक उखाड़ दियौ उखाड़ दियौ धक के हाँ? करेजा पर चढ़ के एकरा नहीं मारू ने गे नीक जकाँ लूट हम नहि सिखेले छौ न पैर जाते के न हाथ जाते के हाँ? तरकारी बनबै छै तऽ नून राख दै छै या तू जब जानै छै कि हमरा बाबा सिर के बीमारी है तऽ एक एक लोहिया मिरचाई ओहिमे पीस के राख दै है गे तेल मसाला हमरा बारन कैले है तोरा नहीं बुझाइ छौ तो चाहै छै हाँ कि बाबा सिर से खून बोकर बोकर के हम मर जाई दिहो रानी बनल हबे घर में ओइ जगह में कहियो नहीं हो जब तो जे बुझैत हबे कि बुढ़िया बाबा सिर के शिकार भ गेले आ की विदो के चल जा तोरा खा के जेबौ। बुझले पैर जाता ला कहै छी ऐसे नीक तऽ हम 2 किलो गहूम ककरो धान दै छलियै तऽ हमरा गतर गतर तेल मल दै छलै हाँ करा पैर जाते ला कहब तऽ औघाइत रहत औघाइत रहत कोनो नहि कोनो कोनो लूर नहि सिखल छौ बाप मतारी तोरा हाँ ई होइ छै सास के लाउ ई चल चल खा पी के एकदम टन चाहिए आ साँझ में 3 घंटा तोरा से तेल मलवाबो पूरा दिन बुझले रोतन रोतन फसाले छै तो रोतन धरबो कल्ला फाड़ देबो गा गा के नेमो जका कनिया की भेल एकरा पहिने बाजऽ के चाही ने बाबा रे देखिए अंगना घर में ककरो अभी नहीं दै छियै से कनिया बहुरिया के माथा झपले झपले घोक तले तले माथ में घाव हो गेल छै ढील जे पड़ि गेल छै वएह कहली कि लाउ अथी कऽ दै छी हटा दै छी तै लए लोग कमे है हैं सएह ने हमरो कहियो के कहि दे तऽ हमहूँ कथी लऽ के हेर देब आ नहि होतै तऽ ढील मारे के दवाई जे मर्दवा सब बेचैत रहै गाँव घर में से लगा दे वएह अब न मार रह देथुन रह तै देथुन लए कम जबरदस्ती जबरदस्ती की करिए जे केस खोल लिए या तऽ हमरा से लजाइ छै तऽ कोनो बात नहि छै हम हेर देब नीक भऽ जेतै कि 2-4 दिन हेर देब अपने ठीक की भऽ करबही जेतै बोर होइत रहै घर में दूगो तीन गो दियादनी रहै तब ने हंसैत खेलैत देखी रहै है बाबा, बात एहन छै कि ओतऽ माय छलैए तऽ हम साउस छी तऽ हमहूँ माय दाखिल छियै ने तऽ सब चीज हमरा देखऽ पड़तै ने बहुते ढील फड़ि गेल छै घाव 2-3 जगह भऽ गेल छै अच्छा छोड़ ना कनि नीक जकाँ देखभाल करी बुझली 2-4 दिन नीक जकाँ हेर देबै ने ठीक भऽ जेतै कोनो बात टेंशन नहि लिअ। ठीक ठीक बढ़िआँ से ख्याल रखिए खाना छै। भेलो कि नहि आ खा खाना बनि गेल छै हम खैलियै या जा खा ले जा हे सुनो हाँ, की भेला चाचा? की भेल चाचा की भेल चाचा तू तऽ बड़ा जे छै से मतलब मलपुआ जकाँ गप करै छह माय जे तोहर छथुन पाइ लेलखुन हेँ पाइ पाइ जे छै पाइ जहन समय पर दै छै तहन महत्व होइ छै ओकर हौ अरे भाई तो लेने है तो कर्जा लेने है सूद पर लेने है ना तो पैसा तो देबे करता कि नहीं देता से वाला बात तो नहीं है वाह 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 कर्जा पर नेने है आ जे कर्जा मांगे जेतै तकरा लोग गारि फाजियत दै छै ओकरा जे छै से एकदम अथी जकाँ बजै छै जेना लगै छै के जे गारि हमही देलकै ओकर हन? तोहर माय से एक दिन आ जहाँ जाइ छियै तऽ हमरे पर ललकै बुढ़िया छै जकरा हे तकरा से लेट अच्छा सुनो उ कनी तऽ कनी बूढ़ सूढ़ है तो कुछ से बहक जाए हमरा समझेबै बढ़िया जकाँ बुझा दहक लोग के खराब नहीं लगते है खराब लगता तो हम नहीं, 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 तोरा दोस्त एक दिन हम कहलियै दोसरो दिन कहै छियै बार बार हम बेर बेर नहीं कहबह हम। अरे भाई हम अपने जाइ छियै ने बाहर जाइ छियै पठा देबह ठीक है ठीक छै तू लेनी देनी कला ह तू अपना हाथे कर हाँ, तऽ- हमरा बुढ़िया से अथी करबाबह नहीं नहीं हम कहै छियै हमरा मम्मी के टोकबे नहि करियह हो नहियो टोकै छियै तैयो भनभना लगै छ जहाँ ओहि रास्ता धरे गेलो कि भनभना लगै ये फुरवा फेर आयल तऽ एना करत ओना करत ई की छियै अच्छा हम तमाशा कहि छियै। कहि देबै कहि देबै ठीक छै तू तऽ बुझते छ केहन है हँ कनिया कहथिन काकी बढ़िआँ छथिन ने अहाँ ठीक छी खुश रहू की करै छी जोड़ी लऽ कऽ नहि किछु देखली फेकल तऽ कहली केहन साइज कऽ राखि दै छियै घरमे अच्छा हँ सामान ककरो से तऽ ककरो जरूरी पड़ै छै ने से हँ पहिले कहू ओएह दुआरे कहलियै कि दबिया नहि है नहि कहाँ छै हमरा खतम भऽ गेल खतम भऽ गेलै नहि छै ने काकी टूटि गेलै ओकर पेट पेट टूटि गेलै अच्छा कोनो बात नहि तऽ ठीक छी ने इएह मांगे लए कनि बाँस काटै लए जेतै बुझलियै दरवाजा पर नहि देखै छियै धिया पुता कतऽ चलि जाइ छै खालिए चौने दै छै हरदवाली नहि देने छियै तऽ ओकरे कहलखिन घेर देबै तऽ अपनाके बेटे टूटि गेल छै ताहि हमरो दुआरे ओहे मांगे ओहि लए दिना एलियै। दोसरे कोइ लऽ गेल छलखिन हँ मांगि कऽ ओएह लए हमर साउस कते हल्लो करै छलखिन ओहिना फेकल तऽ ठीक छी ने कथी रहबै ठीक अंगोरा तऽ की होइया मन तन खराब यऽ देखैत नहि रहै छथिन हरदम हमर साउस कते मारि हमरा मारैत रहै छै। देखियौ तऽ तऽ जेने से आबै छै तेने से गारि मारि दैत रहै छै। अपना घरवला के नहि कहै छियै दुआरे जखनी हमर घरवला के देखै छै तखनी रंग बदलि दै छै हमर साउस। रंग बदलि दै छै? हँ, आइयो मारलकै खूब मारल। जखनी हमर घरवला एलै तऽ कहै कि माथमे ढील भऽ गेल, ओकरा घाव भऽ गेल, ओ ने ओहे लए कानै छै। देखियौ अहाँ किया ने सामनेमे कहै छियै? कहबै तऽ केना होतै? कते दिन मुँह बन्द केने रहब अहाँ? आँय, नहि कहै छियै, पतियेबे नहि करै छै। कहै छै हमरा माय सने कोइ नहि छै, हम छोड़ि देलियै, कथी लए कहबै, मरि जेबै मरि जेबै घरमे, लेकिन हम ककरो नहि किछु कहबै आब। एहन के हेतै? माय बड़ सुन्दर छै तऽ कैला दशा करै छै से पहिले कहू। नीक जे रहतियै तऽ नीके बना कऽ रखतियै कि नहि? बेटी पुतोहमे खूब अन्तर छै। अहाँके मारै है तऽ अहूँ मारू, बुझलियै? जे अपने हाथ लुतुके छुटि जेतै मारनाइ केहन होइ छै से। हो गेलै मार। हमरा सबके एहन सास रहती तऽ ठुनके ठुनके ठुनकिया देतियै, एके दिनमे लुतुक छुटि जेतै मारि के। नहि हम केहन होइ मारबै नहि छै? मुंटा के, नहि किछो नहि कहबै, नहि केकरो किछु कहबै, छोड़ि दियौ अपने। मायके फोन कऽ कऽ कहियौ जे एना एना हमरा दशा करै छौ, अहिना उड़ेर के आयल छी थोड़ी, अहाँके बियाह कऽ अनने है कोइ, अपने मने घर से चलि आयल छी अहाँ एनाहिते। नहि कहै छियै, हमरा मायके हार्ट के शिकायत छै, सुनते तऽ हमर माय मरि जेतै टेंशन से। नहि कानू, ओएह लए बुझलियै? छियै। कहबै घरवला के, मंगला बुआ के कहबै जे एना एना हमरा मारैया अहाँके माय। मुँह नहि खोलब तऽ कहिया खोलब मुँह? सब दिन चुप्पी लगेने छी मुँहमे, ताहि दुआरे बुझैया जे तऽ करै है कुछो नहि, भने ऊपरसँ चूरने जाइ छियै। जब तक मुँह नहि खोलब तब तक नहि चलैवला है कुछो, बुझलियै? आ ठीक छै कनिया, जाइ छी, ओ बैठल हेथिन तऽ दोसरो जोगाड़ तऽ करथिन ने, दोसर जगहसँ अनथिन ने उठि कऽ। ठीक से छै पहिले कहू। ठीक छै, अयथिन, आयब दोसर दिन, चिन्ता नहि करब। ठीक छै। एते जबरदस्ती पुतोहके मारतै सुनत की? हिनके खोजै छलियनि, अङ्गना गेल छलियनि दबिया लए कनि, तऽ दबिया तऽ नहिए भेल आ इहो नहि भेट भेलथि, तऽ कनिया लगमे कनि बैठलियै। एगो बात कहै छियनि, कहबनि तऽ लड़े लगती उल्टे, लेकिन तैयो कहै छियनि समाज। दुनिया के लड़ाकू हम ही छियै ने। लड़ाकू नहि दुनिया के छथिन, नट्टिन लेकिन हम ही बाजऽ नहि छियै। देलखिन, भगवान बाजऽ एके नहि पीस देलखिन। बनेलखिन ललिया देवी नट्टिन, हँ, जकरा सामने ककरो नहीं चले छै भाग सिवाय भगवान के। ओ तब मुँहे कान से लागि रहल छै। हाँ तऽ ओहने। की की? मुँह में पहिले- दीवार लागल कहै से यऽ? पहिले। मुँह में दीवार लागल यऽ? हाँ? दीवार अहाँके लागल है। किया लागल रहत? जे सजाने घुरै छी। किया ने हमरा सजायब? देखै छियै। अहाँके देह एक किया मुट्ठी जाइए? सारा एकदम से बड़ा, वाला डांस एक मुट्ठी सारा पर देखै में लगै छी बड़ा। अहाँ ई सारा पर हाँ? देखू ने, पुतोह के जे मारै छियै, आ पीटै छियै, नटुआ जकाँ कहियो लै छी, तैयो नहि नीक लगैए। से ने सबके बुझियौ। अहाँ की चाहै छी से कहू। कहत छी पुतोह के जे चूड़ै छियै पकड़ पकड़ कऽ, तऽ सबके घरो में चूड़ै छियै आ बाहरो संगे लोक संगे पकड़बा ओ तऽ तू हमर मुख्तार, तू हमर मुख्तार, हाँ? तू हमर मुख्तार। तोरा कहे पर हम पुतोह के तेल मरबै कि घी मरबै कि पलंग पर सुतेबै? हाँ? हम अपना पुतोह के हम किछो करू, बीच में बीच में नहीं पड़ल करिए से कह दै छियौ, न तऽ चढ़ि देबौ करेजा पर, हम बुला छोड़ा देबौ, बुझलै? चुंगली के घर गाँव के झगड़ा लगेने फिरैत रहतौ, एकरा कोनो काज नहि रहैया। अखनो घर में कुत्ता ढुकल होतौ, अखनो घर में कुत्ता ढुकल होतौ आ दोसर के पंचायती करे जाइ छै, दोसर के पंचायती करे जाइ छै। हाँ? घर घर मुखिया सब ढुकल, अपने सब भाग लेलियै, निकलि गेलियै। हाँ? रंग चरखा, रंग चरखा भागल रह भात तोरा। चल गेलै ई सब। हो हो, सुन न, सुन न। हाँ, बोलू। ओ बुढ़वा नहि हपी बक्कर? हाँ। ओ केना कोनो मजबूरी पड़ि गेलै तऽ हमर मम्मी ओकरासँ पैसा लेलखिन। हाँ। हमहूँ छलै तखन। हाँ। अब बता भाई, मम्मी के रोज टोकि दे, हमर मम्मी तऽ कनि झनकटा टाइप के गोसीला है। नहीं, से आ तऽ बात नहीं। उत कहि देलकै। अब ओ बुढ़वा हमरा कहे जहाँ से हुआ तहाँ से दऽ। आब ओ ले लेते तऽ देबे पड़तै कनि ना। काम चलाबऽ ने पैसा। हाँ? पैसा कनि। पैसा कहाँ है हमरा लग? कमाइ उमाइ नहि छ? दे कमाइ छै, अभी तऽ हम खेले कूदे पाइ रहती तऽ हम दूध पिए के पैसा नहीं छै, दूध भर लेते, खाली डब्बा लेके घूमै छी। तऽ मम्मी आर कनि 10 कहितऽ 20 टका हो तऽ दियौ ने, दूध कीन लेते, भर देती। धू मर दे, तू तऽ आओर हमरे उल्टे मांगे छ। तऽ मम्मी आर पप्पा आर कमाइ ने है? तऽ कमाइ है तऽ हमरा थोड़े दे, 10 टका 20 टका दे, हम दिन भरि में खा के खत्म कर दै छी। कनि कहिह कि कालू के जे छलै ने, हाँ। कनि पैसा के जरूरी है से हौ तऽ कनि चला दिहे। अब बोल देब, हेतै तऽ दे देतै आ नहि तऽ फेर हम हमरे तऽ 10 टका दै छै तऽ तोरा केना देतै ओते पैसा? ठीक छै, हम देखै छियै, अगर बोलब अगर हेतै तऽ साँझ के आके भेंट कर नहीं लेब। हम हाँ। बुढ़वा से हमरा ज्यादा भऽ जाए, बड़ा पीबक करे, कुछ से कुछ बाजि अरे दे। ठीक छै, तऽ साँझ के मम्मी पापा घरे में रहते, आके भेंट कर लियै, देख लियै अगर। हमर मुख्तार जे हमरा पर कोई जूत जमा ये ढकिया जलमल, ये ये दादी के काटले है एक ढकिया। दादी आयल छलौ हाँ, दादी के जे कटले है, दादी आयल छलौ। हम कहाँ केकरो किछु कहलियै? ओ उ लाल परी छै लाल बुझक्कर घूमैत रहै छै ओ अपने जानि गेलै की जे तोरा हम कूचै छियौ नीक जकाँ ये केना जानलै की हम की जाना गेली केना जानलक ओ तऽ कहलकौ हम आयल छलियै अंगनामे हम अहाँके अंगना गेल छलियै तऽ जखन मारैत हबै तऽ आयल हतै तऽ देख कऽ गेल ओ तोरा आरती उतारिया तोरा आरती उतारिया हम कहिया कहै छियै अहाँ हमरा आरती आरती उतारिया तोहरा आरती उतारिया ए, आरती बाद में आरती उतारियो तोरा हैं तोरा तो की बुझै छै की बुझै छै तू सबके हकार देने फिरै छै हमर सास हमरा मारैया हमरा मारैया तोर होठ पर तो बुझले फेर कहबै ककरो गे फेर कहबै ककरो कहबै ककरो आँय? फेर कहबै तू ककरो बुझ रखी मैं ई की कर छी तू ये ई तू की कर छी किछु नहि चाल खराब भेल जाइ छै तऽ की करियौ कथी करै छली कथी केलिए कुछ नहीं के लिए रोज रोज मारैत रहे छथिन वएह ला उलतरी काकी चल गेल तू रोज रोज मारै छी नीक काम करै छी हे हम किया रोज मारबै रोज के करनी एकर खराब छौ ओहो दिन तू मारलिही छला बहाना मारि देलही कि ढील फड़ि गेलै ढील हेरे छै तऽ कान लागलै हँ हँ अहाँके देख कर रंग बदल ले तऽ खूब रंग बदल लैए नीक नूर नहि सिखैयौ माय बाप सिखा के नहि आबै देले छौ तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छल बुझली ने कोई भी गांव घर में पूछे छल कि बगला तोहर माय केहन हो एना कर होना कर तऽ ककरो हम बजे नहीं दै छलै जुबान पकड़ के कभी घींच लेलकै हमरा माय के बारे में एक शब्द भी नहीं बज हाँ आ जते तोरा नीक समझै छौ तते तू खराब भऽ गेलही की कहऽ चाहै छै की कहऽ की चाहै छै से ने बाज कहै ई चाहै छौ किया तू एकरा मार छी दिन कथी बिगाड़लो कोई कथी बिगाड़लो चाल चलन रहन ठीक रहतौ तहन आरती उतारबो कथी कुकुर केलकै चोरी केलकै हाँ छेड़पड़ केलकै हाँ कोनो काज आँय? नीक जकाँ नहि करै छौ कोनो काज नीक जकाँ नहि कर कहीं ना तऽ ई नीके नहि लगै हो हाँ तऽ वएह चाची से बुझ कखनी भागि जो हाँ वएह बुझ तऽ ई कला भागतै एकरा साथ साथ हम ई निकल जाइ छै तू फैल से रहिया भरि ढील खैया पड़ल रहिया ऐसा ही समय पर नहीं देते तू तो एकरा हत्या कऽ देती जान लऽ लेती तऽ की भऽ जैतियै एहि साल मरतियै दोसर साल बियाह कऽ दितियै अपना कोख में बेटी रही तो तब ना बेटी के दर्द बुझती की जहिया अपना कोख में बेटी होतो ना तहिया बेटी के दर्द बुझबी हमरा कि बेटी नहीं की चाही होई बेटी नहीं चाही आ बेटी जन्मैलू रहती ना तऽ ढंग के एकरा जकाँ नहीं छोड़ दी आइ के बाद हम संग नहीं खेबै अलगे खो अलगे बना के खो जब हमरा बउए ना पसंद तो हम ही अलगे नहीं। चल घर में ढुका देबौ आँय? घर में केना भीन भ के रह जेबे तो बाप रे बाप न कहै छी अगल बगल से खाएंगे आ ढेरी लगना जाएंगे अच्छा। हाँ? तो अगल घरों बगल में से नहीं खाएंगे जाए आ ढेरी लग तो घरो तोरा सलामत हो घरो तोरा मुबारक हो तू घर में रह तो खुशी बस रह। खुशी रह न त न त चल जो भीन भ के त नहीं रह देबू घर चल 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 रह तू जो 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 अरे 15 दिन रहबा ई सासुर में ना छठा दिन देखिए तिलकोर के जगह तोरा ना और कंचन तर के देलक मुँह पता तो।